सुषमा। की भेलो भैया, कथी कहै छ? की कहै छौ, केना भेलो खाना? बनलो? बनले, बनले, बनल छै, 5 मिनट मात्रे। 5 मिनट बाकी छौ। देखी, एते दिना भए गेलै है मेजमान के, उ दे बड़का दैया के की भेलो नहि भेलो, आब अखनी तक कोनो फोन तोन केलकै है? कथी ला, कुछो भेलै से? भौजी चलि गेल छौ नैहरा, माँ चलि गेल छै चौरी। आब ओ कहै छलै मेला जायब। बुढ़बो आ बुढ़िया आब ओ केना केलकै नहि केलकै, चलि जेतै की करतै, अखनी तक नहि एलै। हमरा ओकरा सुनै छियै गड़बड़ भेलै अछि, हमरा तऽ दिमाग खराब होइए। कथी ला, कुछो भेलै से कहू ने नीक से खुलि कऽ। नहि नहि, है लग किछो नहि भेलै। तऽ फोन करि लिअ ने। बहुत दिना भए गेलै ने। फोन करि लिअ ने। फोनो छै चार्ज, देखै छी ने, फोन छै चार्ज। तऽ आ सुनलियै से हमरा तऽ एकदमसँ। खैर ठीके छै, ले ले खाना के देखिए चट दऽ गला। से तऽ टेंशन नहीं लिअ ने, फोन कर लिअ। अच्छा। आ फोन नहीं नहीं छै, फोन नहीं लगले, आब की करबै? खाना नहीं लागे तऽ चलि जा, लेकिन टेंशन नहीं। अच्छा, राज बिराज जाब हम लाख उधर। भाईजी, घरे में छियै? एहे मेहमान, यो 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 यो। अच्छा निकल, कहू समाचार केना छै? बाप रे बाप। बड़ नीक छै, रौदे में एलियै बड़ी। ई रौदे में हाल फाल कोनो जरूरी छलै? साँझ हो दैतियै तऽ चलतियै तऽ नहि हेतै? कहलियै साँझ के जेबै, कहलकै कि ले ले ले, बस बस। साँझ के भाईजी और के नहि भेटतै घर पर, भाभी और के नहि भेटतै, अखनिए चलि जाउ। तऽ हम कहलियै ठीके छै, अखनिए चलि जेबै आ सबेरे। वएह तऽ छलै हमरा आरके, सुनलियै एकटा घटना भेलै आ कोनो की कहै छै खबरे नहि छलै। नहि नहि नहि, कुछो नहि, कोनो हमरो आर के ओना सब चीज ठीक छै। आ दैया। हाँ। सुषमा है, मेहमान एलो, देखी, पानि ला, पानि ला। बार बड गर्मी, लेकिन क्या जाने। गर्मीए नहि, ई गर्मी के तऽ हम चललियै अपना जन के सबेर घरे 8 बजे बाहर आयल छी, आबै तऽ आबै चौक चौराहा पर। माल जाल चौरी से भागि के चलि आबै छै, कतौ पानि नहि भेटै छै, गर्मी तऽ सीमा से बाहर भए गेल। यहाँ आर के रौदियो क्या देने छै? रौदी क्या देने रहै ने, एहि बेर बरसात तबै से हटायल छै ने। की हाल समाचार? बड नीक छै, बड नीक छै। बाप देखै छियै, हम सबेर घरे कहलियै, एको दे फोनो नहि करै छै ने भाईजी, एको दे फोन तो लगबे नहि करले आयल छलै मोबाइल आओ। फोने नहि की लागैया। कहब, क्या दिना बुढ़वा कहैत रहै छै जे बाजार वाली के कहैत रहै छै कि हे कहाँ बाप भाय एको दे फोन करै छै? वाह, नहि देखियौ, माय बाप के ककरा ने माया ममता रहै छै, पुतोह के, बेटा के, सबके रहै छै ने। अपना छै ने सब चीज ठीके भाई। एहिठिना तऽ सब ठीके छै, वएह छै जे भाभी नहि यऽ। कतऽ चलि गेलियै? आ, नैहरा चलि गेल छै ने, सब चीज के लऽ बुढ़बा बुढ़िया चलि गेलै मेला। ओ तीरथ जे कहै छलै चारि हाँ। भाई चलिए गया। गेलै ने। देखियौ तऽ पैसो लए के एलियै, हमरा कहलकै मेजबान पैसा नहि आब कनी। वएह तऽ रहितियै घरमे तब ने दैतियै ककरो से लाबियो। पैसा 5000 टका लेलियै, तुरंत देखलियै जाइ छियै देबै जेतै बाबू मैया आर के तीरथ दिस दुनू। हमरा तऽ राजविराज जाइ लए छौ, बुझली ने? तू कनी बढ़िया से मेजबान के खिया पिया बढ़िया से अधिकार, हम जाइ छियै तब ओ छोड़ा। कनी बैठू ने तब जायब भैया। ठीके छै। अच्छा, जा तोरो जा मेहमान दऽ छै, भैया के जा। ले, ले। लाइन ताइन छह की केना? ले। हँ, छै छै छै। गरम लगि गेलै, आब घरे मे बैठब। आइ घरमे छै पंखा। आ यहो घरमे छै, दाबा ने बटन, दाबा ने, दाबे दा बदले तऽ कोनो एकेटा बटन नहि छै, खा नहि भेटल। छलै लगा दी, थाकि के आयल हेबो। बैठल नहीं है पवना, क्या चक चक भगैया परिया जोगा करे छै, कतऽ बनि ठनि के बड़ा सुंदर लगे छै, ये कतौ जाके विचार केने रहा। हँ, सहेली के बियाह छै ओहिठमा छै, तेरा साड़ी पहिरने रहियै, नीक लागै छै। और नीक के लगे छै वएह पता, हमे रौद न बसात कखनो चलि दै छियै। केना केना बजै छै? केना केना ने, पहिले से कह तऽ पहिले से हम तोरा से चाहै छलियै ने, उ तऽ अचानक बाप माय फैसला कए देलकै तऽ बियाह करऽ पड़लै जे हमरा। भेलै भए गेलै, हमर दीदीए के नीक से राख, खुशी राख, ओकरे साथे रह, एहन नहि बजऽ, बसल बसल गपशप नहि बजऽ। लिअ, बैठ लिअ, कहू की कहै छियै? केना रहै छियै तऽ एको दिन नहि याद आबैया हमरा? अरे बाप रे, हमर जीजा छी अहाँके, किया याद करब अहाँके? जीजा के हिसाब से याद कर लै छी। कोनो हिसाब से तऽ कनियो मन मे छी ने, एतनो छी ने मन मे। एते छी, हमर जीजा छियै तऽ एतनी थोड़ी याद करबै? नहि तब हम कहलियै नहि बिसरि गेल हेतै कि केना की, बहुत दिना भए गेलै, गेबो नहि केलियै हम सबके मन मे, लेकिन छियै। कोई बात नहि, घरवाली नहि भेलै तऽ की भेलै, साली तऽ भेलियै। लेकिन ओहिसँ संतुष्टि कहाँ छै, सेहो बात नहि छै। एकटा काम करू ने। कथी? चलू ने अपना आरके भागि जेबै। पागल चलि तागल जेबै हम छी? अपने घर पर, ओ यहाँ दीदियो के राखबै आ यहाँ के राखबै। केना गप करै छियै यौ, पागल छियै? हमर दीदी के जिंदगी हम खराब करबै बहिन भए के? एना कहियो नहि भए सकै छै। आ ओते बात छिलैत मठैत रहब तब हेतै। हम आबै छियै कतऽ एहि दिन दुपहर में कतऽ एलियै भाई? के कहलकै आबै ला दिन दुपहर में? राति के चलि तऽ आधा राति के। तोहर याद सताबैत रहै छै, घर में सुतल रहै छै, नींद नहि होइत रहै छै, हर वक्त टेंशन होइत रहै छै, केना छै नहि छै, कखनी जाय नहि जाय। जाबै एक दिन एहि बीच में 7-8 दिना भए गेल, तू फोनो नहि केलक। किया करबै फोन से? किया कहलक? एहन बसल बसल गप नहि करब। हमर दीदी के घरवाला छ, कनी घरवाला जोका रह। हमर जीजा छ, जीजा बन के रह। लगे में तऽ छिय। लग में रहना से नहीं ने छै, तोहर यादे ने हमरा दिमाग से एको आबि जाइ छै। ओ पुरना बात सब जे मन पड़ैया तऽ भेल भनसा कयल भात काढ़ल भात रहि जाइ छै थारी में, खायके मन नहि करै छै। देखू हम अहाँके कहै छी एकटा बात, होनी जे रहै से भए गेल, भेलै ने? अहाँके बियाह भए गेल, हमर दीदी अहाँके घरवाली भए गेल, भेलै ने? भेलै। हाँ तऽ फेर ओकरे साथ प्लीज नीक से रहू। लेकिन हमर दीदी के हमे जिंदगी नीक से सवार कते चाहैत रहू यहाँ का, आ यहाँ हमरा कते चाहैत रहियै, ओ शुरुए के बात कहू तऽ सएह तऽ कहै छी जे एक मिनट नहि देखिए दुनू गोरा तऽ बुझि की पड़े कतऽ छी आ नहि छी। आ जे होनी रहै से भए गेलै ने, आब ओकरा केना बदलबै कहू तऽ? हमर दीदी के जिंदगी बर्बाद भए जेतै ने, कहू तऽ साफ अहाँ। शब्द में कहै छियै, हम ओते घुरा फिरा के हम नहि कहब, साफे शब्द में कहै छियै, तू हमरा संग में करबह बियाह तऽ ठीक छै, नहि करबह तऽ हम आत्महत्या कए लेब, मरि जेबह। केना बुझै छौ आत्महत्या कर लेबै? तू अपना खातिर हमरा आत्महत्या करे पर मजबूर कर छै, आखिर में तोहर बहिनो विधवा भए जेतऽ, तहूँ कहियो संतुष्टि नहीं रहब। हम तोरा अंतिमे डिसीजन तोरा सुना देलियै, तू हमरा संग में करबह बियाह तऽ ठीक, नहीं करबह तऽ हम बिख खा लेबह, ओहिसँ नहि हेतै फांसी लटक, जे कुछ न कुछ तोरा 2 दिन में खबर आबि जेतै, हमर बेटा खतम भए गेलै। अंतिमे डिसीजन, तू की कहबह से कह। सब हमरा सामने में जन्मले। एना किया बुझै छौ? ऐसे तोरा बियाह से पहिले भागि जाना छल ने। हमरो मजबूरी बुझऽ पड़ता ना। हाँ तऽ फेर करे न कर लेना वैसे बियाह प्यार करे एक विधवा बेर कर आदमी देबै। करै छै, 2 बेर नहि करै छै। जे तऽ बिहो एक बेर होइ छै, 2 बेर 4 बेर नहि होइ छै। 4 बेर देखियौ बाध्यता में 4 बेर बियाह होइ छै, लेकिन प्यार एक बेर जे शुभ में जे पहले पहले जे प्यार होइ छै, ओ प्यार के बहुत कीमत होइ छै। ओ कतबो धन दौलत से कीमत नहीं चुकायल जाइ छै। बहिनो हमर एकेटा छै, बुझलियै? हमर बहिन एकेटा छै। की चाहै छै हमर बहिन के दुश्मनी भए जाय? ओकर सौतीन बनि जइयै हम। ओकरो राखबै, हम तोरो राखबै, तोरा कोनो चीज के कमी नहीं हुआ देबऽ, नहीं तोहर बहिन के हुआ देबऽ कमी, लेकिन तू हमरा संग में चलबह तऽ चला, नहीं चलबह तऽ हम अंतिम डिसीजन। हम नहीं तऽ नहीं जेबऽ तऽ नहीं जेबऽ, हम अपन बहिन के जिंदगी नहीं बर्बाद करे वाली छियै। नहीं जेबह, भए गेलै तोरो डिसीजन? भए गेलै, हम नहीं सोचि जेबऽ। कऽ बताबऽ, फेर काल्हि तुम अफजस नहीं दिअ। हम कहि देलियै जे हम भी खा लेबै, हम मरि जेबै तोरा याद में। लिअ लिअ चलू जेबै हम अहाँ साथे, चलू हेतै ने, चलू। लेकिन हम बहिन, लेकिन हमरा अलग से राखब, बहिन के यहाँ खाना के होना अलग से चाही। राखबै, अलग घर देबै, यहाँ बहिन के कोनो टचर नहीं करबै, जे हम यहाँ कहबै वही हिसाब से हम चलबै। लिअ हेतै। लिअ, एखनी भाइजियो नहीं छै, एखनिए चल। बाप रे, कोन नाक कटाबै वाला काम करै छियै यौ? नाक नहीं कटै छै, साइर घरवाली आ बनै छै आ पूरा अधिकार रहै छै। चल।